गै my, गै my, दोस्तीनी के रूम तो बुझाई पूरा महल। गै my, गै my, कते रंग बिरंग के बिनले है दोस्तीनी। अरे बा, मोच मोच करही बुझाई देना, स्पंज लागल बिछौना पर। बाबा आरो बाप रे बाप, शीशिये में फूल सेट कर दिले। लेकिन जे कुछ कहू, ऐसे दोस्ती नहीं बुझाइत होते महारानी। बाप रे, राज दरबार के रानी बुझाते। न है दोस्ती नहीं बुझाए, किचने में बुझाए। बनि गेली चाय। बाप रे बाप, दोस्ती में तऽ बिना चाय पीले जाइ छलैया। कहाँ है सब टी दूध कि नहीं, लेकिन कते गहना भाई बनेले दोस्ती में, गहना सब केना करलिए दोस्ती में? कथी सोचले जे हमर दोस्ती नहीं चोरेनी हो? छोड़ि दै छियै, हमरा तऽ मन में कखन भरि दे छाड़ि लेती गहना। ई मौका जे घुमेबे तऽ बाद में कहियो नहीं रानी तू बन सकबे, गरगहना लगबो सकबे। ई मौका नहीं जाय दै छियै। कपो नहि भेटतै। आरो तोरी के, आहा, ओ छन्नरपुर वाली छन्नर बनि गेलै। दोस्ती के आब से पहिले निकलि जाइ छै। दोस्तीनी, दोस्त जा, दोस्तीनी कतऽ चलि गेलै? देखी, बुझाइ छै चलि गेलै, चायो न पीलकै। कते लचको करी हमर दोस्तीनी। आ हमर ई जानतै तऽ कहतै कि कैला ने दोस्तीनी के चाय पियली, पितेबो करती हमरा पर। आब कथी करू तऽ चायो जियान हेतै, हम अपने पी लेलहुँ। खेत में के पानी सूखल जाइ छै, कोई रोपो। छोटू भाई। हाँ। कतऽ जाइ छै? ए भैया, चौक पर जाइत रहले सामान लाबे। रे छोटू, बुझली, तू जाइ छै चौक पर सामान लाबे लागी, लेकिन हमर खेत कदबा सुखाइ छै, कनि रोपि नहि देबही? हो हमर भैया। हाँ। खेत रोपे लागी हमर नहीं कोनो बात। हाँ। बुझला, मगर हम नहीं रोपबो। जा, कैला? कैला से बात छोड़ा भैया, हम चाहे छी एहि बेर में हम जन बन के काम नहीं करबे। रे छोटू, बड अगराइ छै तू। सब दिन तऽ जने बन के काम करै छै, आ आइ हमरा कहै छै कि तोहर खेत नहि रोपि देबऽ। आँय, 2 दिन की कमा लै छै दोसर में तऽ साल भरि सुइते के खाय के सोचऽ लगै छै। हाँ हमर भैया, तू बात कैला नहीं बुझे छा? हमरो तो समस्या है। एहन कोन बड़का भारी तोहर समस्या भऽ गेलौ हँ? सुना, कहै छियो, जानबे करै छो, हमरा परिवार के ऑपरेशन कऽ के बौआ भेल, भेलै कि नहीं? आ ओकरा भीड़ भड़ाका वाला डॉक्टर के ई काम नहीं कर लागी तऽ केना हम छोड़ दिए? ओ अरे छोटू, तोरा परिवार के ऑपरेशन करके बच्चा भेलौ ने? ई बात हमरा नहीं छलौ था। एकटा बात हमरा कहत तो, ऑपरेशन करके जब बच्चा भेलौ तो ढौआ तो मारि खर्चा होतो भेल। तो ढौए के बात करी छा, डॉक्टर सब तो सीधे चूसी हो। 80-85 हजार रुपया खर्च भऽ गेल हमर। मगर एगो बात हो, हमर बेटा जे हो, बेटा के देख के हम खुश भऽ गेलो। बेटा हमर बुलंद हो। अरे छोटू, अरे बेटो भऽ गेलौ आ भोजो भात नहीं खुएले। एते बड़का खुशखबरी के तू एना छुपा के रखने छै कैला? नहीं भैया, ओहन कोनो बात नहीं। देखो, भोज तऽ खियैत हो, सब पैसा तऽ हमरा परिवार में लागि गेलियो। अच्छा, नहीं कोनो बात, भोज आइ ने काल खिएबो करबो ने, बुझल? अभी हाथ खाली भऽ गेलै हमर। अच्छा, होते नहीं कोनो बात है, भोज भात तो हम खेबे करब, लेकिन एहि साल रोपनी नहीं कैले है तो नहीं कैले है, लेकिन परिवार के एकदम नीमन से देख रेख कर, बुझल है कि नहीं? वो अखन बड कमजोर होते, ओकरा प्रति एकदम ध्यान देने रही। ओकरे लागी तऽ जाइत रहले हम दवाई लाबे। ए तो जो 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 जल्दी जो। हो तो हम खिएबे करबो। हाँ, ले ने ले, बुझ गेली, ले। देख के लगी है हमरा मुँह पर खुली कि ने। एतबे नहीं, इहो देख, इहो देखा दै छियौ तोरा। तू सब ये हम कहियो जिंदगी में पेड़ सकै छै हो? ई सब सोने के है। है तऽ सोना के नहि टलहा के तोरा बुझाइ छै जे छनपुर वाली टलहे दिन राति पेरैत रहतै? अब सोना पहली सोना पर। एतने नहि, ई देख, ई जे देखबा ने तऽ तोरा फेंट आ जतौ। हम पेरै छियै। देख केहन महारानी बुझाइ छी कि नहि? हाँ दीदी, महारानी तऽ लगै छी। आइए दीदी, कहिया किन लेलियै एते गहना? कहिया गे दैया गे, हम तऽ कहिया कतन कीन कऽ धैने रहे, हम खाली निकाली नहि छलियै अपना पेटी में से, लेकिन आब निकालि कऽ हमहूँ ने एहने पेर खाइ नहि छुआ ना। गरीब हाथ के कहाँ तो सोना चांदी छुए तऽ खिया जाइ है, तू बाते नहि बुझै छ तऽ। हाँ दीदी, गरीब दुखिया के की औकात एते एते भारी गहना पहने के, लेकिन अहाँ पर बड़ छजै हबे ई गहना सब, जे कहियो। हे कनिया, तोहर बात सुनि कऽ ने हमरा तऽ मन औरो खुश भऽ गेल। छजै कि ने? हाँ। आब न गाँव में चलही न जते मौगी जे झुमका कंगना लगा कऽ, आब सबके हम देखेबै जे ओ चंद्रपुर वाली लै एते एते महगा है। एगो बात कहियो कनिया, एते कम गहना न घर में रखनाइ नहीं बढ़िया वाला बात। एते करियो, ई समय कते खराब है, तऽ हम की सोचलियै, कोई गर गहना कीने वाला होतो न तऽ हमरा कहिया, एहिमे से न कुछ गहना बेच लेबै। ये दीदी, अपना टोला में केकरा एते औकात जे एते गहना लैके? ये दीदी, हिनकरे दोस्ती ने बड़ गर गहना सब किनैत रहे, ओकरे कहती ने उहे लऽ लेतन। नहीं कनिया, उ पेन्हल गहना हमर दोस्तीनी नहीं किनी है, बनले बनायल उ किनी है। ये कत गेली, ये लूट गेली, बर्बाद हो गेली। आहि रे बा, हइये छी हम कथी? जुलुम भऽ गेलियै। आहि रे बा, कथी भऽ गेलै? केला ने गला फाड़ि के चिचियाइ छी अहाँ? गे दैया, गे दैया, ये बर्बाद भऽ गेलियै। ये कथी हम गला पकड़ के चिचियाब? ये दुइयो दिन न पहनले छलियै बाबू। हे, कथी अहाँ दुइयो दिन ने पहने छलियै? कथी भऽ गेलै एहन घर में से अहाँ और चिचियाइ ने छी? गे गहना चोरी भइए गेलै गे। रे बा, गहना चोरी भऽ गेलै? गे गे एते शौक से किनली, पेनाबो न कैली। बोले तऽ धइने कतऽ रहलियै अहाँ से चोरी भऽ गेल? ये कतऽ धरबियै? ये सब दिन धैले छलियै, ओतऽ धैले छलियै, ये गायब है। बाप रे बा, उ 7-8 लाख के गहना छलै आ हम बुझे छलियै कि अहाँ एक दिन ने एक दिन ओकरा हेरेबे करबै। अहाँ कहै छी कि जतऽ धर छै ततऽ रहै छलियै, आ हम सब दिन देखै छलियै कि ओतऽ कहियो धायला तऽ ओहि खिड़की लग धायला तऽ टेबुल पर धायला। एना करू ने, सारा संपत्ति अहाँ बिलटा दियौ। ये केकरा लागी हम कमाइ छी? अहीं लागी नहि कमाइ छी हम? आ हम एकोटा चीज के ध्यान से नहि रखै छियै। आइये हम बाबा दादा के संपत्ति बेच बेच के अहाँके गहना बना के देली, अहाँ चोरी करवा देली। रे बा, ओ बाबा, कथी भऽ गेलै रे? ओ बा, बा, दाँती लागि गेल बुझाइ। ये मुँह खोलू ना, नाक मुँह बंद करू। ये उठो नहीं है। ओ बाबा, एक तो गहना ले रहे। अरे बा, ये चुपो नहीं है, चुपो ना होता है। फेरो 4 कट्ठा फेरो बेच देबे, फेरो बना देबे अहाँके, आब छोड़ू ना। आइये हमरा एकटा बात कहू तऽ, अंगना घर में के सब अबै छलै से हमरा कहू तऽ। ये कहाँ केकरो देखली? ये कोई नहीं आबै छै अंगना घर में, कहाँ कोई आले? के भूत चोरा के लऽ गेलै? हमरा केकरो पर न शंका जाय, केकर नाम कहू? ए, अहाँ चुप, नहि कानू। देखै छी अहाँके दाँती लागि जाइया। हे, पता लगतै, देखियौ ने, अहाँ थाने में जाइ छै एखन दम पुलिस लग। उठू तऽ, उठू उठू, चलू अंगना चलू। के माय, के माय, बेकारे ले कनिया ले ई बात हम बाजि देलियै। ई केहन मौगी है जे अभी एकरा कोनो बात केली तऽ दोसरो के जाकऽ कहि देतै। एना करै छी, एहि जे ई नहि बेचबै, नैहरा चलि जेबै कुछ दिन लागिया आ उम्हरे से बेच बिखन कऽ चलि अबै, एहि गाँवमे केओ जनबो नहि करतै। उछानपुर वाली, ए उछानपुर वाली। कथी कहै छी? ये अनर्थ भऽ गेलै। कथी भऽ गेलै? आइए अहाँके नहि कोनो बात मालूम भेला? अरे पूरा टोला हल्ला है। हल्ला है? ये कथी के हल्ला है? आ एना केला जीव जात कहाँ बजै छी? की कहू, ये अनर्थ भऽ गेलै। बाप रे बाप रे, जेहन नहि होबे के चाही तेहन भऽ गेलियै। ये भेलै कथी? डाका भऽ गेलै, डाका पड़ि गेलै, बाप रे बाप। ये अहाँ जेना मुँह में अहाँके जे लावा फूटैया तेना मुँह बंद कऽ लै छी। ये कहै छी ने, जेकरे रहै छी तेकरे दोस्त के आ दोस्तिनी के घर में पूरे काना रहट है। पूरे कना रोटी दोस्ती के त दांती पर दांती लगी छै। दोस्त मर गेलै से ये? अरे बाबा दोस्त नहीं मरलै या। त दोस्ती नहीं मर गेलै? ये तेरी के रे, दोस्त मरली ना दोस्ती नहीं मरलै। दोस्त के घर में चोरी भऽ गेलै, चोरी भऽ गेलै। जते घर गहना छलियै दोस्ती के त मारे घर गहना छलियै, हमरा बुझाइ 10-12 लाख के घर गहना छलियै, सब चोरा के लऽ गेलै। चोरी भऽ गेलै? गे माय गे माय गे, कोन धोचिया चोरा लेलकै आ कोन बेट खोकी के बेटा चल गेलै ओकरा घर में चोरी कराबैया? हमरा त बुझाइया जे ओकरा घर अंगना जाइत हेतै सेहे चोरबैत हेतै। हाँ। आइ तक हम से ककरो घर अंगना में गेलियै त कहाँ ककरो कथु चोरी भेलैया? वही दुआरे कहै छी हे दोस्त के वो मत दोस्त माथा पटकी है, दोस्तुनी के वो दांती पर दांती लगी, पूरे अंगना लोक पर लोक ठेल देने। ये कैला नी दांती पर दांती लगता है। हमरा सबके जे इतना टाके चोरी भ जाइया, कोनो सामान हेरा जाइया त बुझाय फसरी लगा के मर जीती। आ तब ओते ओते संपत्ति है केना कह के है दोस्त के बियाह में के गरना और अहू कहली कि गेल रही त ये हमरे से ऊपर से नीचा हम गेली ना त एक अथी किनल का। कते दिन पहला के दोस्ती नी आ देखियो गायब भ गेलै। गे my गे my, आब त युग में भूर होय है, केना घरो पैस के केकरो सामान चोरी भ जाय है? आ एम्हर ओम्हर के चोरी हुए तब न, ई त एते बड़का सोना चोरा के ल गेलिए। ए त हमर दोस्ते है या दोस्तीनिया है, उ चोर के त पता लगाइए लेतै। पुलिस में निवेदन सेहो दे देल कि देखियो न चोर बचे न सकतै। गे my गे my, police में निवेदन दे देलकियो? हमरा बुझाइया हमर घर वाला के हमरा पर शंका नहीं गेलिए। भगवान एहने बचा दिया, मैल कान बना दिया। पापा अभी होती बेचारे, अभी होता। चुप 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 ना हो। कथी ले लिया? लियो। कथी ले लिया? मूंग देलक 5 दिन के। क्या? 5 दिन जे काम कैले रहली ना। हाँ। तो उहे बन देलक। यो एगो बात कहू? कथी कहू ना। उ छनरपुर वाली दीदी नहीं है? हाँ। तेकरा बहुते गौर गहना देखली। गौर गहना पूरा तोरी के ओकरा ला कत से चलल है? रात में खाई त दिन लागी झकी आ दिन में खाई त रात लागी झकी। तो तोरी के आ त विश्वासे नहीं करे छी। 7-8 लाख के गहना है यो, हम देख के एली अपना आँख से, हमरा देखा देलकी निकाल के पेन पेन के झमका झमका के देखबे छले हमरा। पूरा तोरी के आइए, हमरा त विश्वासे नहीं होइए। जब ओकरा खाए लागना जरूरी है, 50 रुपया के कुछ किन न सकी है, ओकरा लगे 7-8 लाख के गहना है। ये आँख बैठे कहै छी हम, अपन शपथ कहै छी। दू क्रिया न खाओ छोड़ू। आ सुन ना, अबुआ के नहा देले कि नहीं? हाँ नहा देली। आ पाउडर लगा देली? हाँ गर्मी बड़े देखियो ना। सुनू ना एकटा बात और कथी कहै छी, उ छनरपुर वाली दीदी हमरा कथी कहै छलै ग कि कोई गाँव में गौर गहना ले वाला है से हमरा कहै लागि, बोलो हम बेच ले, बहुते गौर गहना भ गेलै ओकरा, से कहै छलै। बोलू दू हे छोड़ू ओकरा सुन के बात, हमरा ओते माथा पर टेंशन न दू, जकरा है गाना अपना लगिन है। अबुआ के नहैले कि नहीं? नहीं नहीं नहेलिए। त नहा दियो, हम किनका आबै छी चौक पर से घूमने। जाओ नहा के अबै छी, पर फोन ना कानू ना कानू। ये सार होते हमरा खेत में के पानी कटले ते सार के हम देखा देबे ने। आय एना कहू केल किया छोड़ बे। अच्छा हां कत अच्छा छोड़ बे। रे गेंद्र भाई जाय छी चोरी में झाड़ा झटक फिरे चलबे। हो छोड़ बे, एगो बात जान होगा नहीं? ए हमर भैया के घर में चोरी भेलिया, जानल हो कि नहीं? अरे बा ई बात हमरा नहीं मालूम रे, कहिया भेलै चोरी? हे मार दे, तोरा मालूमे न भरि गांव हल्ला भेलै से चोरी भ गेलै हमर के घर में, तोरा मालूमे नहीं हो? आय एक मिनट एक मिनट। हां कहै छी चोरी भेलिया, चल हमर जरे चलो चल चल। हमर परिवार हमर क्रिया खा के कहलक ये, तब हम तोरा आके कहलियो एहि बात के तू छानबीन करा। एकटा बात कहियो छोटू, हम नहीं जानै छलियै आ दोस्ती नहीं एहन होते। हमर सबके बबे पुरखा से दोस्ती के नाता चलैत आबि रहल है, ताहि दुआरे हम दोस्ती निभा रहल छियै। आइ उहे हमर दोस्त हमर गरा काटि देलक। ये कथी अहाँ अभी तक दोस्त आ दोस्ती नहीं करे छी? आ ओ हम दोस्त दोस्ती नहीं करते, चुल्ही में झोंक देबे के चाही। ये हमर बात सुनू, पुलिस के बजाओ अहाँ कुनते जाओ, बोली पुलिस के बजा के लातो। देखू भौजी अभी त शंखा मात्रे भेलिए, ककरो त अहाँके त प्रमाण त नहीं हब, आराम से रहो, प्रमाण भेट जतै तकर बाद ना अहाँ दोस्ती के कहबै। है ज्ञानेंद्र कथी प्रमाण सरमान के बात करै छा? लेने है तो उहे लेने है। आ हो एकटा बात हमरा कहता, उ राते रात धनिक भ गेलै। ये याब याद आयल, ये वही दिन आल रहे दोस्तीनी पुस्तीनी पूरी बना देबे, ये ओकरा हम अपना रूम में बैठा देलियै, कहली बैठो दोस्तीनी हम चाय बना के लबै छी, आ चाय लेके एली त गायब। हमरा ओकरे पर शंखा लगैया। हाँ हाँ आप बुझाइए भैया, प्रमाण मिल गेल तोरा सबके, आप तू छानबीन कर। हमरो आब ओकरे पर शंका लगे। देखो ज्ञानेंद्र भाई, तू प्रमाण के बात करे छल, आ प्रमाण भेट गेले। ओहि दिन आयल रहे कदम घरे पूरी तूरी लऽ के आयल रहे। आब तो पूरे शंका ओकरा पर है। ये शंका कथी, हमर गहने उहे चोरेले हबो। हाँ हाँ, हमहू कहै छी उहे लेने है। हम तो कहै छियै सब गोटे चलो ओहिठाम, हम तो कहै छियै चलो सब गोटे वही। चलो, चलो। चलो। तऽ कहू ने, कथी लागि करिए बतियाए के है? कथी, कोन बात बतियाए के है? कहलिए कथी जे हमरा न my phone कऽ के तबाह करिए, हम सोचै छी जे माय जोरे भेंट करऽ चलि जैती नहिरा। ए, अहाँके मायके मन खराब है से? तऽ मन खराब है तऽ जाय पड़त। ये मन तन खराब न है, बुढ़िया के हमरा जोरे भेटला बहुते दिन भऽ गेलै ना, तऽ बुढ़िया कहिया बेटिया भेंट घाट कऽ ली हे। ए, तू रुकू ने 2-4 दिन और रोपनी तोपनी कऽ लै छी आ तब तऽ चलि जायब। ये रोपनी तोपनी के अखन 1-1.5 महीना बाकी है, ताले में हमर बुढ़िया कहीं मर नहीं जाए। तऽ अहाँके बुढ़िया तऽ मरि जायत, हवे में अहाँके बुढ़िया के प्राण रहैया। ये तो रोपनी आबे तऽ भऽ जतै कि ने, 2 दिन लगे मात्र कहै छै जाय दिअ। ये हमरो मंदिर घबराइत रहैया। अच्छा तऽ नहि कोनो बात, अहाँ चलि जाउ। यौ दोस्त, अहाँ के घर वाली की करदानी केने हेबै से पूछू ओकरा। उठू दोस्त, आ दोस्तिनी के पूछू की की करदानी केलक, नहीं तऽ तहस नहस भऽ जायत घर में। ओही रे बा, दोस्त अहाँ गेल हम बजै छी केले यौ, भेल कथी? हाय, अहाँ मीठ मीठ बोली नहीं बोलू, कह दै छी। पूछियो अपना बाप के कथी कहलक से। आइ के लोभी सब दिन से लोभी है। दोस्तिनी, अहू से ज्यादा हमरो अभी बोला, बुझली कि ने? आ एना गला नहीं फाड़ू दोस्तिनी, छी ओतना छोड़ दै छी। ए, कह दै छी, ज्यादा जबान नहीं चलाउ, बुझली कि ने बुझली? सब करतूत अहाँके हमरा मालूम चल गेलै, बुझली ना? है दोस्तिनी, अहाँ कोन करतूत के बात करै छियै? कथी हमर भनसिया अहाँके कह देले जे करतूत करतूत करै छी? दोस्त, दोस्तिनी के समझालू, ई बबे पुरका से दोस्ती ओहि दुआरे हम सहि रहल छी, नहीं तऽ हम बर्दाश्त नहीं करब। हे, ओहि दिन अहाँके घर वाली गेल रहे हमरा घरे, या दूगो पूरी द के सब गहना उठा के लिए। गे my, गे my, देखियो देखियो कते बड़का इल्जाम लगाबी। हम दोस्तिनी के कोनो समाचार हम चोरबा सकै छी? ए, लाज नहीं लगी अब दोस्तिनी पे इल्जाम लगबै छी ना? है है दोस्तिनी, अहाँ कथी बजै छी? कि एहि चीज के के प्रमाण है? हमर भनसिया वो नहीं है चोर तोर। एहन बात बोल लेली से बोल लेली, आब दोबारा बोलबो नहीं करू। है असगर भैया, प्रमाण है तब न तोरा कहल आलो घर सब गोरा लके आय। प्रमाण नहीं रहे तोरा घर है तो आय तू चोरी केने छो ना? रात में खाइ छी तऽ दिन लागी झकै छी, आ दिन में खाइ छी तऽ रात लागी झकै छी, खाली गहने बेचै छी। हे बंठाबा, मुंह संभार के बाजू, नहीं तो मुंह धऽ के चीर देब से कह देली। कतऽ देखली गहना बेचैत? या कतऽ देखलियै? हाँ, बेसी कहियो ने हमरा घर वाला के ओहिने हमरा कहने छली कि हम गहना बेचबै, कोनो हेतै तऽ कहै लागी। हे, एना जे झूठ फूस बोलै छै कनिया, क्रिया खेबो तू जे हम चोरेने छियै? है, हम केला क्रिया खाउ? अहाँ खाउ ने क्रिया। हाँ, हम कला ने क्रिया खाएब। हे दीनानाथ, आ हम जे ओकर सोना चानी चोरेने होबै तऽ हमर घर वाला मरि जाय। ठीक है छोटू, ठीक है, अहाँ बैठू, हम अपने कटै छी। अहाँ जे काम करै छी ने तऽ हमरा नहि अच्छा लगै है। अच्छा लू, ठीक है, लू, आ अपना मन के संतुष्ट पूरा करू, लू धरू, हम बैठे छी की? जाउ बैठू। कने से काटब? अरे साहब, ई छोटुआ अपने बैसल है, एहि छौरी से अपने खेत में जरेना कटबै छै। अरे सार धन्नासी, रुक तोरा हम बतबै छियौ। एहि भाषण छोड़ी चाहिए ने, सब भाषण निकालबो। जान, अपना दुनू के बियाह भऽ जेतै ने तऽ एक खेत घरारी बेच के अपना दुनू के हनीमून मनावे चलि जायब सिंगापुर। आ ये सिंगापुर जे जबै से सिंगापुर के भाषा अबै हब? अरे पैसा है जाहि में तऽ सब भाषा जेबिये में है, बुझलियै कि नहीं? अपना भैया भाभी के भिन्न कऽ देबै अलगे अलगे। हाँ। हाँ हाँ, रह दियौ, ओते नहि फेकू। शादी करला से बाद पहिले ने मात्रे फेकैत रहे आदमी सब, प्रेम करै छै, ई करै छै, ओ करै छै। शादी करलाके बाद सब अपना औकात देखा दै के, आ ओहोमे अहाँके भैया हो गार्जियन कि अहाँ नहि छी। फेर वहाँ भैया के नाम लऽ लेली। ये भैया के आगू में तो हमरा आगू में जीरो रही है, बुझलिए कि नहीं? आ भैया भैया केनो भी हमरा देख के डराइते रहिए। आ ई सब जमीन हमरा नाम में लिखल है, भैया के नाम में एको गो जमीन ना है, बुझलिए कि नहीं? दा देख त कथी चुप चुप करै छी? हमरा कोनो केकरो से डर लगैया हैं से आ कहै छी चुप ना, चुप ना। हमरा केकरो से डर वर नहीं होइया। काटू। मैं एकर भैया के घर में सार। अरे सार क्या छै? बाबा बाबा। अरे तो इहो बोजी बकर बकर। बाबा ओ भैया, ओ भैया। भैया हो सारा, ये बैठ के एहि छोरू से मेरा अथी करै छै, आ तू तू हमरा कथी करबे रे? सब खेत तोरे नाम से, तोरे नाम से। तोरा नाम से, तोरा नाम से। हमरे नाम से, हमरे नाम से। सारा ये कथी कथी बोल कहै छै सब बात हम सुनै छियै। के सुनते मर के हम ओकरा नहीं कुछ करो ना भैया, ओ गोर लग से छोड़ दो ना। देखता देखता ओ ओकरा कथी? नहीं कुछ कथी है एकरा ना देखबा तू, देखबा। अरे कथी? हां देखबै, कथी करै तू? देखबा। साला तू घर में तू धन्नासी करे छै और चल तोरा भौजा ले तू पकड़ के चल, चीटी पकड़, चीटी पकड़। चप्पल पहन ले छी, चप्पल। चप्पल चप्पल हाथ में धर। हां चल जा, चल तो तोरा अपने भौजाई ला। परसों छुट्टी है, परसों करो। अरे तो अभी तो तो ब्लॉक ही होबै रात बज कसे में करै कथी ना तो ना तो ब्लॉक ही होबै रात करै कथी रात में कसे जाते हां कोनो कामे नहीं है एक्स्ट्रा है परसों काम करते हो अपन। बुझबे नहीं करी। काल भोज बुझावे के बा। कल रात में करिए, रात में तोरा दोसर काम तो ना ना हो। आइए के चले 8 बजे। हां तो आई तो बीते गेली यार। चूड़ी चूड़ी जे गरीब है। हां आइन दैया तो ना सामान मिलजुल के नहीं पहनिए, एक ओते रंग के सामान किनबी त किनते रह जाओ। तब तो 2 लाख रुपया के कस्टम तैयो न पूगी है। यहाँ ओतबे सामान में कह सब कुछ मिल सब चीज बाटल न जाइ छी तैयो हम सब चीज सुन किनु। हां बढ़िया बात है, बी पॉजिटिव। ऊ कमी ना कमी 1 लाख के